हम एहिके माँग केलिए, जुलूस केलिए। आ जुलूसके बाद जे हइ से टोली अयलै। टोली आबैके बाद जे हइ से टोली जे हइ से नागरिकता वितरण केलकै। आ तकरा बाद फेर छूट छाटमे जे हइ से नागरिकताके माँग केलिए, फेर अयलै, फेर टोली जे हइ से अहाँके नागरिकता देलै। आ तीसरा बार जे हम माँग केलिए कि छूट छाट हइ, तऽ ओहिमे जन्म सिद्ध दऽ देलकै। जब नेपालीके जन्म सिद्ध दऽ देलकै तऽ ओकरा कहै छी इंडियन हइ। केना इंडियन हइ? हम ई मानना चाहै छी आओर सरकारके कहना चाहै छी आओर मुख्यमंत्रीके कहना छी कि इंडियन कहाँ से एलै जे 40 साल बियाह भऽ गेलै ओकर, ओकरा नागरिकता होना चाही। जन्म सिद्ध जकरा मिलल है ओकरा बाल बच्चाके वंशज होना चाही। जे जनता तऽ दुखिए है ने, जे नागरिकता नहि भेट रहल है ओकर बाल बच्चा। जे राष्ट्रपति नागरिकता विधेयक फिरता लेलक, ई नेपाली जनताके एगो खून करनाइके बराबर भेलै। जे अपनेके जन्मके आधारसँ लेले रहलै नागरिकता, बसोबास कऽ के लेले रहलै पूर्ण रूपसँ अपनेके, जेना कोइ 50 बरससँ रहि रहल छै, कोइ 200 बरससँ रहि रहल छै, ओहि आधारमे सरकार जे पहिले देले रहलै अपनेके जन्मके आधारसँ नागरिकता, ओकर बाल बच्चाके वंशज देबक चाही, जे आग्रह है। जे अभी अपना सबके जे राजनीतिक माहौलके हिसाबसँ अपनेके दुनू सदन अहाँके एहि चीजके राजनीति ई नागरिकता विधेयकके पास करिके लऽ गेल छलै। ई आम जनताके ई भावना छलै कि एहिबेर नागरिकता पास हेतै, जे नागरिकतासँ पीड़ित लोकसब छै एहिबेर अहाँके ओहिसँ पीड़ित से अहाँके ओसब उन्मुख हेतै, तेहन एजेंडाके अहाँके एहिबेर अहाँके राष्ट्रपति एगो अपन निजी स्वार्थ या कहू कि कोनो पार्टीके एगो कार्यकर्ताके हिसाबसँ एगो निर्णय करना छै। ई अवश्य अपनेके अहाँके एहन नहि करैके चाहै छलै। ई दुर्भाग्य छै जे एगो अहाँके नया तरीकासँ ई अहाँके निर्णय करि देने छै। कहियो ओ सब ओकरा सोच नीक नहि छलैए आ ने अखन जे है से जे सोच लेलकी है, एहिसँ ई दर्शा रहल है कि ओ सब मधेसीके अभी तक जे है से नागरिक स्वीकार नहि करल। चुनावमे मधेसीके वोट सब पार्टीके चाही, लेकिन मधेसी चेहरा जे है से मधेशवादी दलके अलावा कोनो पार्टीमे यदि लगै हवे तऽ हमरा ख्यालसँ ओ सबसे बड़का नालायकीपन है। आइ जे ई मधेशके ई नागरिकता जे राष्ट्रपति फिरता केलकै ई सबसे पहिले थप्पड़ मारलकै विमल निधि जीके, थप्पड़ मारलकै कानमे जे छै रघुवीर महासेठ सन सन व्यक्तिके, रामचंद्र झा सन सन व्यक्तिके। ई राष्ट्रपति जी जे नागरिकता विधेयक फिरता जे कहलखिन, मधेसी पहाड़ीके कहलखिन, ई नागरिकता विधेयक पास फिरता करनाइ बहुत गलत बात भेलै। ई राष्ट्रपति जीके बहुत कदम गलत कदम चलनाइ रहल। एहि चीजके हमसब बहुत विरोध घोर घोषणा करै छी कि बहुत गलत काम करलखिन।